निकालै छियै। तकर बाद जाइ छियै नीचाँके फेकबै, दाल करबै, भात करबै आ ओलके चक्कावला तरकारी। बाप रे बाप। अच्छा, काल्हि रहियै फेकने गाँव वाली काकीके अङ्गनामे, कोनो देखबे नहि केलकै। आ झगड़ा जे भेलै तऽ बड़ नीक लगै। दोसरसँ झगड़ा होइ छै ने तऽ हमरा कया जुड़ाइत रहैए। अरे बाप रे, आइ जाइ छियै ककरा अङ्गना फेकियै? सब दिन तऽ सबके अङ्गना फेकै छी, कोनो देख लेलक तऽ झगड़ा भऽ गेल, आ नहि देखै छै तऽ ककरोसँ बचि जाइ छै। आइ पंडितबाके अङ्गना फेक दै छियै ने। ओकरा बहु छै ने, बेटी छै ने, बेटा छै ने, भावो छै ने, भैंसुर छै, कोइ नहि छै ओकरा। देओर, कथी, भौजाइ, भाइ, कोइ नहि छै। निपुत्तर छै, निर्वंश। ओकरे ओतऽ जाइ छियै, फेक दै छियै। आ ओना ने पंडितबा बुढ़बा चिड़चिड़ाइत रहै छै। अरे बाप रे, चल। सीताराम सीताराम। मुँह धो लै छी, ताहिके बाद कनि बाबाके जल चढ़ा देबै। ओहिके बाद की करू, मड़ुआके रोटी आ नून मिरचाइके चटनी पीस कऽ दबा देबै। एको गो जजमानो सब नहि अबै छै जे दावत आर देतै। बाबा भी नाराज है बुझाइए आ जजमानो नाराज है। हूँ हूँ की कर, अयबे करतै। पहिले मुँह कान धो कऽ बाबाके जल चढ़ा कऽ आ ताहिके बाद खाना बना लेबै अपनेसँ आ एकटा बढ़िआँसँ मड़ुआके रोटीके देबै तावापर करकरा कऽ बनबै छै मड़ुआके रोटी आ नून मिरचाइके चटनी। सरबा पेट कबाल, एहिमे जतबो दै छियै तऽ भरबे नहि करै छै। हँ हँ आइ छियै, आइ पंडितबे ओतऽ फेक दै छियै। देखी तऽ गे, के छै गे? गे, के छै गे? देखिए कर लाज शरम भेलै गे बेला जी? गे गे, तोरा हमरे अंगना देखल रहलौ र? आइ बूढ़ पुरान पंडित के कोई ना घर द्वार में तो शरम विचार होलो। हम ही फेकलियो। हाँ। अच्छा, के फेकलक? अखन के फेकलक? हम की जाने गेलियो। ओ, हमरे तू सिखबै छै की हम की जाने गेलियो। हम बैठ कऽ मुंह धो रहल छी आ एकरा करो शरम विचार भेल, फरकी माय तुरंत फेंक देलक हमरा। मुंह धो रहल छी, नहीं कहै छी कि दोनी। देखी गे, देखी। पंडित रे, टोल पड़ोस में ककरा से तोरा पटलौ हुआ जे पटतौ हमरा से? ए छौरी, सुबह सुबह लोल संभाल का बात कर न त तेहन हम छी ना जे हम अपने न त की कह लेला तोरे बोहक पोता? हाँ। हाँ? देखक देखक, लोग सबके हम दूगो लोग के बुला के लइयो। आहा, दूगो लोग आती त हमरा थूक धर देतै, तोरा थूक धरतौ? नहीं धरतौ। तो हम गलती कली, एक अंगना में राख फेंक देलक हमरा बोंगक पोता के। देखी त ये हमर, देखी त। की सबूत छौ जे हम तोरा ओतऽ फेकलिया हुआ राख? की सबूत छौ? सब बात करे बात बोहे का पोता सात। ये हमर दादा तोरा की कहल गे? की कहल गे? पंडित बा भोहक पोता रे, फेकैया कोनो हमर नाम बजै छल, हमर नाम कोनो हमर अहिना गाँव वाली धोती भैबा कटनी के अंगना में कोनो राख फेंक देने रहे तो हमरा गाय पढ़ैत रहे। सुनबे नहीं कलिए, बड़ बात चलि गेलै। नहीं तो ओकरा भाई के करर करर के खैली, ओकरा बाप के करर देखी करर के देखी खैली। बाप रे, ये सात नटीन के छै, तू अपने के नटीन। राहुल त की नटीने का गुजारा ये तो हमरो रूप ना नटीने देखले का तू। गुजारा छी। नटीने का गुजारा दुर्भाग्य ने कारू जे तोरा कोई गांव में थूक ना दै छौ आ बात करै छै। हां गे, हां गे, हमरा हमरा हाँ, निपुत्ता छै, सब उसरी विहीन भऽ गेल छौ, सब महारानी का डोला में चलि गेल छौ, हमरा तो कहबे? ए हाँ? जे हम निपुत्तर छी। दू गो खुदी के रोटी खैली आ से सारा धुआ बोहक पोता हमरा पचा देलक। पचा देलक? राख बोहक पोती फेकै छै आ हमरे। त के राख फेकलक? के सैया दही, के बेटवा दही फेकलक हमरा अंगना में? देख, गार नहीं पा। गार ओकर जुआन दही आग लग जाय हे दीनानाथ, उताने खुरी चल जाय, छौरी होया छौरा या मौगी। तऽ हमरे गारि पड़ैया रे, धक। देखी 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 गे गे धोतिया के बेटी गे, ई फरकी देखी त हम जजमान से मांग के लेली हन बांस। छोड़ दै छी से बुझै छै? छोड़ दै छी हम बांस। तोरा दुआरी पर हम गे तू साँय के आंख ना देखबे गे, तू साँय के आंख ना देखबे गे, तोरा के साँय ना नहीं पागे गे, तारा सुने गे। से गे हम त बहु कैली गे, धिया पुता ना भेल लेकिन त बहु कैली। हां गे, निपुता रह लेकिन तू साँय ना देखबे गे, साँय ना देखबे गे। हमरा हमरा जौन की छौरी गे। बोलक से। हाँ, बोला ले ना। चल, कोनो फेंका छै आई बोहन पता पंडिता बा मुंह में झाड़ा फिरवावे लागी हमारा से टेना में पंडित जी। करत रहै छै। शरम लिहाज नहीं छौरी के, एक बार की बेलज्जी के शरम लिहाज ना। ओ रामचंद्र भैया हो जिया। आइयो तोहर बहू तोहर धिया पुता एकरा अंगना में बुहा पोता पंडितवा के कोन न कोन राख फेंक दै छै। आइना गांव वाली के अथी अंगना में फेंक देने रही तो हमरे नाम लगा दे। रामचंद्र भैया, रामचंद्र साईं हो, पंडित जी, रामचंद्र अहाँ साईं हो। आदमी छी तऽ कथी झगड़ा करै हमरा चिन्ह ले। पंडित जी, अहाँ तऽ बुधियार आदमी छी। की बुधियार लोग छी यौ? पगलिया से अहाँ झगड़ा करै छी। हम पगल नहीं आब लेलही बकलेलही हे, ई बार बार अबैया, कहियो कुछो कह दैया, कहियो कुछो, आई राख फेंक देला। तऽ अहाँ देखलियै हँ? हाँ, अपना आँख से देखली, ई मुंह न लगाबे दैया। हो गे, केकर तू बेटी फेंकलियै? बेटी। हम नहीं तोहर क्रिया रामचंद्र भैया हो, तोहर क्रिया छोड़ दे छु सब बुझा छै बोहा के छोड़ दे पोता छियै। रे। हमरे कहैया छोड़ दे छियै। हाँ, देखै ओ छै पंडित जी, ई तऽ जानबे आई की चुपते हो? ओ की चुपते हो? देखो संपन्न, अहाँ तऽ उन्नैस बुधियार हम बीस छी, अहाँ तऽ बुझल छियै ने। बुधियार छी। सुबह सुबह हम मुंह धोइत रहली बुझला, कहली बाबा के जल ढारब आ कहाँ से आवे? छोड़ू पंडित फिर अपना बाप के, फिर न अपना दादा के, फिर न अपना पुरखा के। हे दिनकर दीनानाथ, हम तऽ रात फेंक सुबह के सुबह एकरा उसरी फिर भऽ जाय। ये होतो, ये होतो, ये होतो, पंडित जी, ये तोरे होतो। पंडित जी। ये देखिया ही तू के साइयो होतो तो सुहाग रात में दांत खिसोर के चल जातो। देखिया ही रे, देखिया ही तो देखिया लगिया, ही गे चुप एक ना। नंबर भेटतै तोरा कहले ए, तोरा अपना देखिए के कनुठुआ साई पर तो आफत हो जातो। ओ, देख रामचंद्र साई ले ले, ले ले रामचंद्र साई कल खेवा देख साई। ले भाई लगा के गाड़ फालू दे, जीव हम घींच लेबा भूसा लगा के सब अच्छा दे। चुप चुप। राम पोता रे। ओ पंडित जी, अहाँ जे एते झूठे के औरत से मुंह लगबै छी जाओ। जे अहाँके अपना अकील नहीं है। भूखले पेट में परेशानी कर देलक, सेहो कल एगो मरुआ के रोटी खा। अभी के फेंकलक के नहीं तऽ ई ललिये के नीक नाम जकाँ लगबै छी। समझा दहो, नहीं तो एक करोड़ हे हे गे गे छोड़ दे ने गे। घोचिया के दे, देखो हमरा पंडित जी के गे गे मरि जतै पंडित जी, छोड़ दे ने गे। रामचंद्र भाई हो। नीक जकाँ मस्का देबो। छोड़ दे, उठू उठू यौ पंडित जी। अहाँके कहै छी औरत से मुंह नहीं लगाबे, मार बैठत अहाँ तऽ बाते नहीं बुझै छियै। बुझै छियै, जाओ जो जो औरत से मुंह नहीं कह लगाओ। देलियो साई न देखबे, कह देलियो कलठबो साई पर आफत हो जतौ। ई पंडित जी के उठा के बाजार जाओ जाओ घर जाओ। हे राम, हे राम। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।